एतेक दिनसँ जे हम अहाँसँ प्रेम करै छी हमरा इज्जतके साथ अहाँ खेल रहल छी आइ पूरा समाजमे हमर बदनामी भऽ गेल हन हेतनी बदनामी नहि, अहाँके हरेक भेल। केना लगतै फगुआ महीना रे। आ कते टाइम लगा रहल है, कखन से इंतजार कऽ रहल छी, एलै अभी तक? हाँ हाँ हाँ, अभी तक हम की आबि? तऽ कतऽ रहि गेल छलियै आँय? जिसका मुझे था था इंतजार ओ घड़ी आ गई आ गई है, प्यार में हद से गुजर जाना है यार, जीना है चाहे मर जाना है। बाप रे, आइ तऽ अहाँ हमरो से ज्यादा रोमांटिक मूड में छी। बाप रे बाप। अरे प्यार केने छी ना हाथ से, कोनो खिलवाड़ थोड़ी ना केने छी। वएह तऽ कहि रहल छी कि जमाना से डरहू के नहीं, अरे प्यार किया तो डरना क्या। बुझलियै? तऽ कहै लेल जेना अहाँ कहलियै ने, तऽ ओहने हमरा की लागि रहल छै मालूम है? की? हो गोरी सचहु तू जन्नत के हूर लागेलू, हो गोरी सचहु तू जन्नत के हूर लागेलू, सोना चानी नहीं हीरा कोहिनूर लागेलू। बाप रे बाप, मूड फ्रेश भऽ जाय जब अहाँ से मिलै छी तऽ। सच में? हँ। अरे एकरे ने कहै छै प्यार मोहब्बत। बताउ, आब देखियौ जेना बुझाइ है कि अभी दुनियादारी भार में चलि गेलै, कोई नजरे नहि आबि रहल है, अहाँ सिवा कोई बुझाइते नहि है। प्यार होइ छै अंधा। एक दूसरे जब प्यार करैत रहै छै ने, तऽ ओ एक दूसरे में डूबल रहै छै। के कने से देखै छै, की करै छै, नहि करै छै, कोई नजर नहि परवाहे आबै नहि आबि रहल है ने, कोई बात छै। नहि। एगो देखियौ, अहाँ छियै, हाँ। यहाँ से मिलते हम खुश भऽ जाइ छी। कते हमरा खुश करि कऽ रखै छी। एगो शरदुआ हमर सिया छी, बजर परुआ। देखा देखा। ई हमरा मन तऽ होइए कि की जाने गेलियै ए, शरदुआ के कहिया ओकर बात तलाक दऽ हियाँ कर। फेर देखियौ, हमरा से जब मिलै छी तऽ अहाँ अपना घरके टेंशन नहि लिअ, अपना दुनू टेंशन लिअ कि की करे के है, की नहि करे के है। सुनू ने। हाँ। कहली कि अहाँ खातिर जानै छी ने हम कते की करि रहल छी? सब अरे पूरा पता है। दुनिया से लड़ि रहल छी, घर तऽ घर केकरो वैल्यू नहि दऽ रहल छी, ना ही अपना इज्जत प्रतिष्ठा के हम ये, ख्याल केने छी। अहाँ खातिर तऽ हम दुनिया में आगि लगा देबै। सच? हाँ, कोई बोलते तऽ लड़ि जेबै, फट्ठा चलते, बुझलियै? फट्ठा? हाँ। लेकिन हमरा साथ नहि छोड़बै, सएह ने? आब देख, साथ छोड़े वाला अहाँ जुबान पर नहि। केना नहि लऽ नहि आयब नहि बात? जब तक मिले के रहै छै ने लड़का के, तऽ अहिना सपना देखेलक बड़ो बड़ो। नहि। आ जब ओकरा यूज कयल भऽ गेल, तब कहलक कहाँ तू अपन मुँह देखने छी, तो अपन नहि तऽ औकात हमरा देखने छी। दोसरे लड़का जकाँ समझ लेलियै हन। हाँ, तऽ ये एहन एते अहाँ दिन से नहि। प्यार करै छै, हमरा परखलियै ने? अरे परखने छी, लेकिन बदलि जाइ छै ने अक्सर। सुनू ने, बोलू कहली ने। कहिया ओ दिन एतै जहिया हम अहाँके दुल्हन बनि कऽ अहाँके घरे जेबै? बहुत बहुत करीब आबि गेलै हन दिन, बुझलियै? सच? टेंशन दूर भऽ जायत, हम बता देब। ओहो सरप्राइजे रहतै। लेकिन अखन जाउ अहाँ, किएक तऽ हम बड़ी देरसँ, पहिले से अयती रहए तऽ एक दू घंटा आओर रुकि जैतियै, बुझलियै नहि। अहाँ नहि, सही बात है। लोक सब ताकैत रहै छै कि हमरो घर पर खोजैत रहै छै ने हरदम। हँ, जब तब तक शादी नहि भेल हन तब तक कनि चोरिए चुपके मिलू, आ शादी कऽ लेतै तऽ के बोलत? आँय, बोलतै तऽ मुँह का पार जे है भसका देबै, बुझलियै? लेकिन अखन जाउ, कनि डरि डरि के रहै पड़े। हम दुनू बियाह करबै तऽ कोई बोलतै रे? कोई नहि बोलतै गे। बाय बाय। बाय। दुख चाक के रहि जाइ छलै। अखन तऽ देखै छियै, केतबो कमा के दिए वाला मर्दाबा भेटै छै, तैयो मौगी सब इम्हर उम्हर मुँह मारबे करै। हमरा तऽ अपने घर चलि एलियै जे भर गाँव के लोग थूक थाक धरैया, थू थू केने है। नीक लगैया अहाँके? कोन आँय? सैया डाही बेटवा डाही रारी छुच्छी जनमलबा के डाही बंहक पोता हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला के हमरा थूक दैया? के दैया हमरा थूक? बाप रे बाप रे। जे केकरा तौला कड़ाही में से काटि के खा लेलियन? केकरा बंहक पोता पोती सबके घिब के घैला हरा देलियै हन हम? जे हम बुझै छी जे सास छी तऽ हम पेट में लगा लेब। बाप जे अहाँ रे कलुआ से बाप। फंसल छी, चाहे हमर बेटा छी, तऽ आब इज्जत ला मरै छी तऽ ओहो सरदुआ जानि गेलैया, तैयो कान में तूर धऽ के सुतल छी, करू तेल धऽ के। इज्जत, अहाँ इज्जत ले मरै छी, अहाँके बेटा इज्जत ले मरैया, तऽ मरू ने अहाँ। दुनू के रोकै ला हम कहाँ गेलियै? अरे वएह हमर करे के पर्सनल है। जिंदगी छै तऽ ने। एकटा सएह कि अहाँ पेट भरै छी आ दोसर सएह कि अहाँ जाइ छी मनोरंजन करे, ओहिसे अच्छा छी कि ओकरे से कऽ लीती। किया हमरा बेटा के माथ पर बोझ पड़ल छी? कहियो लीती ने। अरे जे आइ समय काल्हि की एके बेर संतापे टरि गेलै। आइ काल्हि रेडीमेड जमाना भऽ गेलै है ना, से मजबूरी छै, लेकिन यार जरूरी छै। बाप रे जब बाप सब रे आदमी दाइ, जानिते केहन केहन लोग छियै होइ छै दुनिया में तऽ रे हमर दाइ। अपन जिंदगी हमरा खुलि कऽ जियऽ दिअ, है ना? ठीके और छै। ओ दिन ज्यादा दूर नहि रहतै जे सपना अहाँ देख रहल छियै जे हमरा बेटाके जिंदगी से चलि जाउ ओकरा जिंदगीमे, तऽ कोनो बात समय नहि। अगर साथ देलकै तऽ कोनो ओहो बात दिन अयतै। ठीक। है ना? ताहि दुआरे हम तऽ कहै छियै, जब दादा तबक दिन तबक नहि केलकै। एहन मतगत दहो जे करियकवा संगे ई अपन जीवन कहै छी जे हाँ हाँ बसा लो। करियकवा हमर संगे बेटा के बसा तुम लो छोड़ दो। आ हमरा बेटा के छोड़ दो ताकि हम ऐश करब, हम ऐश करब। ए हम ओहि मूंग में से नहीं छियो, सौंसे थरिया तऽ लऽ कऽ जो- बैठले रहबो एहिठाम। जँ तू मौगी है छै ना? तऽ तोरा यार मिलतौ, तऽ ऊ तऽ सतवर्ता छी, तऽ ओकरा किया नहि मौगी मिलतै गे? ओकरा हम रोकने कहाँ छियै? उ हमर दवा बाहर भीतर छै तऽ उ ठीके छै। निपल पतल छै। तोरा जे मन होइ छौ से निपल कर। पतल छै। दू जे दू मन साल होइ से छौ से दिल्ली कर। गमाबै छै, बगैर जाइ मौगिए छी के छोड़ा के गमाबै कहै छै। छी। छौरा के कहै छै, हमरा सब नहि कुछ धमकी देल करिहे। सब कुछो नहि तऽ जानला नचा के देबो बाद अबरी पर का सब। सब किछु कखन हमर बौआ गेलै आ एकरा की कहै छै तकै छियै। यौ यौ। कथी भेल काकी? बड़ी कन डेली दै लए जा रहल छी, कथी हैत? ए हमरा कनि सबके घुमू वाला नहि जायब आँय? घुमहो लए ने जा, पाइ हमर कहिया देब से कहू? भरि दिन तऽ घुमिते रहब। जखनी तखनी अहाँ जब भी काकी देखे छी ने तऽ खाली पाइये के नाम लै छी ने। एगो चीज कहू बौआ, पाइ बिना अहाँके नींद नहि आबै? सुनू, हँ। केना नींद हैत? अहाँके नींद भेल तखन नहि लै लए आलियै पाइ तखन? तऽ कहने तऽ छी कि हम देब आँय? तऽ अहाँ कएटा डेट फेल भेलै? कहिया देब से कहू ने। है, कोइ मजबूरी कोइ शौक से नहि डेट फेल करे, मजबूरिये में करे है तऽ डेट। मजबूरीमे हमहूँ तऽ अहाँके मजबूरिएमे देने रही कि नहि, जे हमरा पास अभी छै आ का एखन हुनका खाय लए नहि छै तऽ हम दऽ दै छियै, काल्हि भने हमरो हँ, दऽ तऽ अहाँके देथिन। अहाँके टाइम आँय? देने छलहुँ ने, तऽ हमरा पैसा जोगाड़ नहि भेल तऽ अहाँके नहि देलहुँ हँ। कहिया ताहिमे अहाँके कोन जोगाड़ है यौ? सब दिन कहै छी हमरा जोगाड़े नहि भेल, आइ सहीमे- काल्हि परसू एतबे नाटक, एना नहि होइ छै। हमरा पाइ लऽ कऽ दिअ, हमरा सही में जरूरी अहाँ छै। जैसन आदमी ना हम पूरा दुनिया में नहीं देखे छी। अहूँ एहन आदमी नहि खाली- देखलियै दुनिया में। एखन हम खराब भऽ गेलियै? खराब एखन नहि। हम अथी भऽ गेलियै? खराब नहि नहि छी तऽ कथी? तोरा किया कहत? जखनी मन तखनी टोक दै निर्लज छियै। आदमी कहाँ करे तऽ शरम नहि होइया, विचार है, नहि होइया। कथी के शरम? कहाँ कथी के के शरम? चोरी करे जाइ छी? चोरी करे जाइ छी? भीख मांगे जाइ पाइ छी? कर्जा खौका कहाँ करे? ए, दादा, पाइ लऽ पचवा लेलक मत बोलू। एखन नाटक ड्रामा हमरा पैसा देखा देन रहल छी यऽ। तऽ पैसा लेबै, दै ज्यादा बेरमे- पचवा मत लै कहू। बेरमे कोइ नहि जाने आ दै बेरमे पूरा गाँव के लोग जाने। के पति तऽ जानबे? बेशरम अहाँ जानबे छी ना? निर्लज कहाँ के रहितन, एको रति लाज ज्यादा शरम के गाली पता नहि नहीं है। दिअ। हमर आय के आय पैसा चाही से कह देलहुँ हन, हम नहि पैसा जनै छी कुछ। पेड़ में फड़े कि अहाँके दे देब तोड़ के? अहाँ पेड़ में फड़ाओ कि घर में फड़ाओ कि बैंक में से आनू, जब हमरा भी एहिसँ अहाँ मतलब मिलै नहि छी तऽ छै। आरामे से बोले, बुझलियै? कहियो नहि बोलै छी। हमरा पैसा दिअ आ नहि देबै तऽ दूरा पर भैंसी ये, गाय ये, टेम्पू हाँ, तऽ चलाबै कहि- छी, उठा कऽ लऽ आनब हमर हाँ, तऽ पैसा। कहियो ना कि हमरा भैंस पर नजर है, गाय पर आ टेम्पू पर ना। भैंस पर गाय पर फंसा की देब नजर हम, रहतै? फंसा देब अहाँके। आ हमरा की दादा। फंसा देब? ककरो बापक दिन नहि छै हाँ। हमरा फंसबै तऽ के। केकरो बाप के हिम्मत नहीं कि बुझलियै? हमर भैंस SP खोल के के लिए लोग पॉकेट में राखे छै। कर्जा आपको लेने छी पता तऽ है, पैसा पाइ देब छै दादा। ने दुनिया में तऽ सब चीज छै आ पैसा नहि छै तऽ किछु नहि छै। घूस दऽ जाइ छै लोक आ घर में बैठ रहै छै केहन केहन फूल। वैसे वैसे नहीं देखे छी कोई आबे अहाँके दूरा पर, थूकू वाला नहीं कोई आबे। के? एहन चाल पर, एहन चाल थूकै पर। लए हमर पाइ दऽ दिअ, बुझलियै? हाँ, दे देब पाइ। अहाँके ज्यादा कोइ बोलू ने नहि। गाम में दैया, हमरा लग में तऽ सब आबै ए, छै। हमरा के नहि देतै? आँय? हमरा के नहि दै छै, बुझियौ कि करै हमर छै किस्मत तऽ। मारल छल कि अहाँ से मांगि लेली। हमर किस्मत खराब छलै जे अहाँके पैसा लऽ कऽ देब। केहन आदमी से हम बुझलियै कर्जा ने? ले लेली, कर्जो हमरा नहि सह घरमे दिया। अभी दिक्कत होइया हाँ, से नहि नहि। अथी होइ छै। आ हम देब हिनका की पैसा तऽ अहाँके कहतै? अथी ठीक हो हाँ, जायत, नहि हाँ, जायत। भऽ जेतै ठीक, हमर पाइ छी, हाँ, तऽ हमर दे देब, राखब। दे देब, दे देब हाँ, तऽ अहाँके। कहिया देब? लाउ ने, जल्दी से कहिया लाउ, देब? हाँ, अभी जहिया लाउ, पैसा। अखन लाउ। आइ, अभी कहाँ से देब? हाँ, अभी कहाँ से देब? निर्लज आदमी कहाँ के ए, रे, दादा, लाज बोलू शरम ने। नहि हाँ। एकरा एको रति। ई दोसर के पैसा लऽ कऽ चाटि लेने या अभी हाँ। कहै छियै तऽ कथी, झगड़ा अहाँके- करऽ लए छूटै तऽ छै। डेली आँय? खाना मांगे जाइ छी अहाँके खाना घर पर? किया मांगब? हाँ? खाना हम किया देब? हाँ, तऽ पैसा लेने छी, पैसा देबै, ज्यादा उल्टा पुल्टा बोलू ने। हमरे भरोसे में जन्म चौक पर जाइ छी तऽ चौक पर टोकि दै छियै, रास्ता पर जाइ छी, हमरा जतऽ जइया जे मन अहाँ हैत ततऽ टोकब, जतऽ जे- मन हैत ततऽ टोकब। हाँ, तऽ अहाँके इज्जत है आ हमर इज्जत नहीं है। अहाँके अहाँके बड़ी इज्जत या, हमरा नहीं आई इज्जत। जया जया अहाँ आँय? टोकलियै ने, हमर काम बिगड़ गेल। लाज कहाँ के रहितन, शरम नाम के पता नहीं आए अहाँ एको बेज रति। अहाँ पूरा आँय? हम जा, जा, कथी छी? मुँह नहि कथी लगा। छी? मुँह नहीं लगाओ, मुँह नहीं लगाओ। केहन आदमी से आँय, कर्जा बुझलै लेली। है, कुत्ता। है मस्त मस्त तू चीज बड़ी है रे मस्त। बौआ रे। हाँ काकी। सोचते छली कि तोरा अङ्गना जैतियौ, लेकिन अङ्गनामे तऽ तोहर पितियाइन माय सब रहै छै, ताहि दुआरे नहि गेलियौ। की बात? कहलियौ हमहूँ माय दाखिल छियै। तऽ काकी भेलै तऽ माये दाखी भेलियै ने? आँय, कहलियै अपना घरके इज्जत इज्जत होइ छै, दोसरोके घरके इज्जतके अपने बुझैके चाही। कहै लए की चाहै छियै आँय? कहै लए ई चाहै छी कि हमर बेटा तऽ तोहर दोस्त महीम जकाँ रहौ, आँय, आ ओकरे कनिया संगे एना मिलै छै जुलै छै लोग आब गाँवमे। देख काकी, गाँवमे थू थू केने छी रे बौआ, तोरो हँसै छौ, ओकरो हँसै छै। तब हम ओहिमे की करियै? आ प्यार मोहब्बत भऽ गेल है हमरा दुनूके, तऽ हम दुनू गोरा मिले जुले छियै। आब नहि हम ओकरा तोरा बगैर ई रहि नहि सकै बुझल छियै। हौ जो बियाहल छियौ, हँ, अहूमे तोहर दोस्तके कनिया छौ। तऽ तेँ ने जाय आबै छलै तऽ भऽ गेलै। आब हम की करियै ओहिमे? हमरो आब ओकरा बगैर नहि रहल जाइ है, ओकरो हमरा बगैर नहि रहल जाइ है। सुन ने बौआ, कहै छै बूढ़ पुरान कह गेलै कि आँखिके आ की कहै छै जीवके अपना बसमे यदि जे इंसान कऽ लेतै, ओकरा लेल सब किछु आसान छै। तोरा हम हाथ जोड़ै ई छी काकी ई की करै छी अहाँ सुन ना ऐसे नहि भेटी रे बौआ यदि दोस्तके घर अगर बचाबऽ चाहै छी तऽ हमरा पुतोहसँ नहि भेटी कहबै तऽ हम पैर पकड़ ए। तैयार छी रे बौआ गाँवमे चलऽ नहि दैए लोक जब हमर एना एकोटा बजिए रहल गप नहि छियै बुझै छै तऽ ठीक है जानै हम छी, छोड़ि सकै छी हमर बेटा जानिओ गेलै सब किछु कहियो देलियै ओकरा कहै छै हमरा मरि जइयौ हमरा ठीक एकटा है का बेटा कान नहि खिजू ने हम तऽ ओनाहितो कुमार बार छियै तऽ हमरा बियाह शादी भइए जेतै कहीं ने कहीं हम एहन कदम आब नहि उठेबै हम मिलनाइ जुलनाइ नहि करबै हे, बेटा बुझिके कहली रे बौआ हमर नाम नहि कहियै बुझली नहि भेटियै ओकरासँ की? नहि नहि भेटबै ठीक छै हमरा फिकर रहू ठीक तऽ ठीक है नहि समझलै तकर बाद तऽ देखल जेतै कहाँ छियै के छी कनिया बाप की बात वएह तऽ कुछ कहै लए आयल कुछो सुनै छी हल्ला गुल्ला जे की ई सब करै छी अहाँके समाजमे कुछो कुछो हँ समाजमे हम कथी केलियै वएह तऽ कहै छी आँय? अहाँके याद नहि भूलि जाइ छियै जा आँय? कथी ककरो घरमे चोरी कऽ एलियै हन आँय घरवला बाहर है आ टहलै फिरै छियै आ कलुआ साथे मिलै जुलै छियै से बात शोभा दे अहाँके हँ दै छै शोभा किया नहि दै छै शोभा अगर बहुके छोड़ि कऽ से 2 साल बाहर प्रदेशमे रहि सकै छै तऽ बहुके दोसरा मर्दा वाला जेना शोभा देतै केना नहि? सहिए दऽ रहल छै ई उचित शोभा। अहाँके बुझाइ है केना ने उचित हैं? बुझाइ उ छै बेचला रहने मने कमाइ है खटाइ है बाप दू रे। कट्ठा जमीन खरीदलक हमरा हेते भऽ जाइ है 2 कट्ठा जमीन खरीदलकै हन तऽ ओकर माय ओहि लए सुख करै छै ओ सुख करै छै अहाँ की है सुख ना? करबै अहाँके बाल बच्चा सुख नहि हमरा करबै रुपैआ पैसा देतै तब ने हैं? बुझबै जे हँ हमर सैप बाहर परदेश तऽ खटै माय छै ओहिसँ लग- हमरा सुख होइ छै अरे आँय? माय के पास जब हम एगो लाल पैसा नहि जनै छियै जब हम कोनो चीजसँ सुख सगारत नहि करै छियै तऽ हमरा कोन मतलब यऽ केना ने सुख करै छियै अहाँ ओकरा घरमे रहै छियै जमीन जथा के उपजा खाइ छियै ऐं ओढ़ै छियै पहिरै छियै कपड़ा लत्ता लै छियै केना पाइके नहि नहि अंगना घर बाहरै छियै बर्तन धोइ छियै कऽ कऽ पेटमे कछुली कारण सबके कऽ दै छियै बाद बन के जरूरत जखन पड़ै छै तखन जाइ छियै कमाइ लए तऽ हम फ्री के नौकरानी छियै घर फ्री के- फ्री के ई घर अहाँके तऽ अहाँ ने करके दोसर करतै नहि नहि तऽ हमरा पेटमे खाय लए नहि देतै तऽ दोसर देतै हैं? आँय? एहि घरमे नहि दोसर खेबै तऽ दोसर ठाम खेबै तऽ दोसर जगह चोट मारबै हँ दोसर जगह हैं? रे बोहा पोता हे, तोरा जा लग जाइ छी। छौ रे रे तोरा लग जाइ छौ ए, कलुआ के बारे में सुन लिहन, कलुआ के बारे में। हां जइबै किया जेबै? हां जइबै केन जेबै गाँव के रूम खराब करबै गाँव के रूम खराब करबै हां करबै बाहर देबै एक हाँ, पानी करबै। आ नहि तऽ कैसे डोल लगा के दुनू के भगा देबै गाँव से की बुझा पड़ा अहाँके के लगा हैं? के ना बम पता उ नाच कर नहीं देखाओ हमरा के लगा के तू देखी ने लगा के हैं? देखी, लगा के कर देखी। खा चूना लगा लगा के बाहर भेज दे दुनू के ए, बुझ लिअ गाँव से केहन निकाल केहन बाहर गेलै तऽ मुँह छबा लाइले सुधरि जे जाओ, केहन मौका केहन दै गेलै छी, तऽ सुन मुँह लिअ। छबा। कथी के मौका आइ के बाद कथी के मिलनाइ मौका? जुलनाइ बंद ए तोरा कह आ मान सम्मान रखियो घर वाला के साउस के अगर मान सम्मान जे नहीं रखबै तऽ समाज चले नहीं देता है आ सब तू तू हमरा करत समाज के सब परवाह थू थू। नहि छै। है थूक के फेकतै सौसे दुनिया के लोक हमरा थूक देतै हम असगरे सबके थूक दऽ देबै अच्छा असगरे धऽ से तऽ सब मिल के तऽ नाथि देतऽ बैल नाथि ने जखन आ होतै निकालि तखन देतऽ घर से तब पता चलतै और तोरा बढ़िया हैं? बात और बढ़िया बढ़िया बात ए। निकाल देते तऽ दुनू निकलि जेबै निकलि जेबै आ लेकिन नहि शरम नहि होतै कथी लए शरम? विचार नहि कथी होतै लए शरम? हैं? कोनो बड़ा पोता पोती के बेटा बेटी उड़ै छै तऽ हमरा से पूछ के उड़ै छै डूबि के मरि हैं? जा तो मर जरा डूबि पोता के मरि हम क्या जा मरब बुझि गेलऽ? रे तोरा बेसी हाल होतौ केना तऽ कहै तू शरम नहि होत शरम शरम नहि होत अरे बाप रे बाप रे बाप केहन नाक कटौनी है ई बाप रे बाप केहन के तोहे बेटी है नाक केहन कट्टा खानदान के से नहि पता तोहे ना कटौन केहन खानदान के ना छ कटौना छै हैं बापो माय के नाम हंसा रहत होता माय बाप के आ नाम एतऽ नहि जे लेबै से घरो वाला के सासु ससुर के नाम हंसा रहत होता अरे, शरम नहि हो कोनो माय बाप के नाम हंसा रहत हो सास ससुर के हो या से के हो सबके ठीका लऽ कऽ तू जियल छ तऽ तो देखल ए, ठीका- हमरा उंगरी न बताब हमरा नहि देखल जाय तऽ कहले घर पैस के ओहिना नहि देखल हैं? जाइ छै तऽ करका चश्मा लगा कऽ बोयल छै करका चश्मा हम लगा लेब हां लगा ले हैं शरम आइ तो नाम के पट्टी चीज नहीं बनि अगर गेल। नहि सुधर जा देखल मौका सुधर जा तो सुधर नहीं तो बुझ जा की तो करबा से गांव से सुधर निकाल बाहर कऽ देबो कहै ने छै सारा धुआ कखन जेबै अंगना साँझ भऽ गेलै कखन अमरी भाभी हँ अरे की कहू अरे गाँव में की सब हो है किछु पता नहीं है अहाँके कहाँ कुछ होलै हम तऽ अपना काम काजमे लागल रहै छी एखनो बड़की चाची बजेने छलखिन हुनका लगमे गेलियै हन आ घरमे सबटा बर्तन बासन सब कुछ धैले है ओनाहिते बाल बच्चा स्कूल ट्यूशनसँ आयत अरे वएह जे लाली के जे पुतोह है हँ तऽ कलुआ साथे जे चक्कर चले है तऽ हम जे गेलियै काल्हि कहै लए समझाबै लए बाप रे बाप एके टांग पर नाचै छलै हमरा पर हम कुछो करब हम ई करब ऊ करब खूब एना आब थोड़े कनिया हेतै भऽ के गाममे अभी ई बताउ तऽ। गाममे ई करतै तऽ लोक छऽ देतै से पहिले कहू तऽ आइ ऊ केलकै हन काल्हि दोसर करतै परसू तेसर करतै सभक बेटी पुतोह गलते काम करतै तखन अपन सएह छोड़ि कऽ छोड़ि कऽ आँय? नीक से समझेलियै ओकरा एना थोड़ी अहाँ होइ छै। शादीशुदा छियै घर हूँ। प्रदेश रहै अहाँके घरवला दू कट्ठा जमीन खरीद दे है बढ़िया से तऽ ना दू दू साल रहतै तऽ हम किया नहि चोट पर मिलाबै रे बा जा तऽ दू दू साल रहतै तऽ पाइ जे कमेतै तहन ने तू गिरथारि घरमे भेल छी भेल छी आ जाइ छी चोटमे चोट मिलाबै लए आ नहि जे भरि पेट खेनाइ जुड़तौ तऽ कथी करबै कथी करबै सब बात कहलियै टोटल बात लेकिन फिर भी अपन बहन छोड़ब नहि, खुटा गाड़ब एके अपन जगह। बहन नहि छोड़तै तऽ दू गोरा बैठौत, बुझलखिन? ई सब तऽ मुखिया सरपंच दुनिया जहान, हमसब ने घरमे रहैवला लोक छी, ई सब नहि ने दूरा चौक चौराहा ई सब ने जाइ छथिन। आइ दोसर एहि गाममे ई बात होइ छनि तऽ काल्हि भने दोसर गामके लोक की कहतन? बड़ कुमार ढठेतन कि नहि ढठेतन? कहबे करतै आँय? जे शादीशुदा लोकक औरत बेटीके भऽ के बियाह लए जेतै बरतुहारी करला तऽ कहतै जे एना एना की कहै छै, दोसर सँ एकरा गाममे फसल रहै छै, ओहो लड़की फसल हेतै, चक्कर चलैत हेतै एहि लड़की के, पहिले कतौ लव ई बात करैत तऽ हेतै, सही मुँह मारैत कहलियै हेतै। अहाँ, एक बुझलियै? रंग के बात होइ छै बात कि एक नहि रंग के से बात कहू? हेतै। तहन लेकिन देखियौ, ओकरा तऽ समझाइलियै, आब केना केना तऽ ओकर बात रहलै। हाँ। अगर नहि ऐसे बात आगे समझले बात के, हम्म। बात आगे बढ़ेबै। हँ तऽ आगे एहि चीज के जे ओ कनिया हिनका संगे मुँह लगेलकै हन, ए, गारि आँय? तारि सब दऽ देलकै हमरा, हमरा सएह किछु कहबला बुझू, ना मारि ओना। काट मुँहे मुँहे, ए, हम गारि कहि देलियै जे पड़तै। करखा चूना लाख घर से निकलवा दो तोरा हम दुनू के कलवा कर तहन दुनू के। किया बहुते ई कुछ कर। कलुआ केहन छै, बियाह सगाइ करतै से ने, आ ई शादीशुदा लड़की सँ कुमार लड़का भऽ कऽ एहन काम करै छै से कहत तऽ पहिले एकरा शरम विचार ओकरा नहि होइ नहि छै मिलतै एको। दोसर लड़की। आँय? आँय? दोसर गाम में नहि, अपना गाम में ई आ ओहो छेड़ै अपने छै गाम से में। कहत तऽ आ पहिले ओकरा अपने कलंक होतै, शादी विवाह जल्दी नहि होतै ओकरो, ओकरो बहिन है कुमार है। आब ई करतै? बुझाइ छथिन जे ओ शादी विवाह आँय? करतै, कहूँ ओकरे लऽ कऽ भागि जेतै तब की हेतै, से पहिले कहत ने। ओकरा करतै घर में कुटुम्ब में आँय? कहतै कालू तू अपने खराब छी, ओकरा घर में बहिन कुमार है। बीमारी फैलै छै आँय? तऽ पूरा गाम कका फैल जाइ छै। बुझलियै? बुझलखिन? ये दिन नहि थे, अहूँके कान में दऽ देली हन, काल्हि कोनो बात होतै ओकरा अगर मिला जुला तऽ ओकरा समझेबै, नहि तऽ दू गोरा चारि गोरा से पहुँचै छियै घर पर। ककरो बुझलियै? समझेलासँ ओ सब समझै वाला लोक नहि छै, बुझलखिन? एहि दुआरे मुखिया सरपंच के बैठाबत पूरा अपन पट्टी के जते छै टोल सब हाँ। तऽ अपने में छन, बुझलखिन? आ सबके बैठा कऽ कहथुन सारा बात, जेना एना ई सब काम कऽ रहल छै से दुनू के की कहै छै, एहि चीज के सजा चाही। जे दुनू की कहै छन, अगर जेतै से- ने दुनू ने तऽ दुनू के भगाइए देथिन तऽ की करथिन से कहू की पहिले। लास्ट नहि तऽ उपाय नहि तऽ तऽ बान्हि कऽ आ पीटत बढ़िआँ से। अरे ओकरा तऽ सब कुछ कऽ देलियै, सब दशा कऽ ललिया देलियै। के काबू नहि छै, नहि तऽ ओ ललिया की बेचारी कहै तऽ छै, की एकरा कहै छै हार तऽ- गोर तोड़ि कऽ घरे मे बैठा दियौ एहन एहन के। ठीक है जाओ, बुझलखिन? मिले तऽ हम समझाबै घरे छी। लागै छै कि जखनी जानलक लोक जे एक दूसरेसँ कोइ प्रेम करै छै तकर तऽ दुश्मन बनि जाइ छै। किया लोकके एक दूसरेके खुशी नहि सोहाइ छै से नहि जानि, कहिया सुधरतै ई सब। हालत खराब भऽ गेलै ये। एलियै। की कहै छी, आब बाजू। की कहूँ अहाँ? तकर बाद हम बाजब। कहली कि जतेक जल्दी हुए ओतेक जल्दी अहाँ हमरा से बियाह कऽ कऽ अपना घरे लऽ चलू। एहि दुआरे आब जीना हराम कऽ देलक हन सभी। रोड पेरा कहैया तऽ कहैया, अङ्गना तक ढुकि जाइए लोक लड़ै लए हमरा से। आ सेम सिचुएशन हमरो साथ भऽ गेलै हन। हमहूँ इएह बात कहैवला छी कि जते जल्दी होइ ओते जल्दी अहाँ भूलि जाउ, बुझलियै? भूलि जाउ? हँ। जा, देखू अखन हम मजाकके मूडमे नहि छी। मजाकके मूडमे तऽ हम नहि छी, लेकिन हमरा आब आँखिके पट्टी अहाँके सास खोलि देलक हन, बुझलियै कि नहि? अहाँके सास हमरा लग काने खीजे आबि गेल कि दोस्त छलौ, एहन छलौ, हम माय दाखै छियौ, काकी छियौ तऽ की माये जकाँ छियौ, आ तू जे एना एना करै छिही जे नीक करै छिही। आब हाथ जोड़े लगलै, गोड़ धरे लगलै। आब हम की करतियै अहेँ बताबू। शपथ क्रिया देलकै हन तऽ हम कहलियनि कि ठीक है चाची, जे हम आइ दिनसँ हम नहि मिलना जुलना रखबै, तैयो लेकिन अहाँ कहलियै हन तऽ हम एली हन, लेकिन हम एली हन इएह कहै लए, बुझलियै? एगो बात कहू, ओ कानि खींच कऽ अहाँके पतिया देलक तऽ ओकर दर्द तऽ अहाँके समझमे आयल जे माय काकी भऽ कऽ हमरा एहन बात कहलक तऽ समझ जाइ छी, लेकिन एतेक दिनसँ जे हम अहाँसँ प्रेम करै छी, हमरा इज्जतके साथ अहाँ खेल रहल छी, आइ पूरा समाजमे हमर बदनामी भऽ गेल हन। हेतबी बदनामी नहि, हरेक अहाँके के भेल हन? नजरसँ हम बदनामी गिर गेल हमर नहि भेल हन। हम तऽ कुमार बार छी, हमरा तऽ आब इहो डर है कि हमरा शादी बियाह होत कि नहि होत, बुझलियै कि नहि? अहाँके तऽ किन्तु अपन सुहाग है, अपन पति है, ओकरा साथे रहू। अहाँ मर्द छी, मर्दके कहै छै एगो पैर जेलेमे रहै छै बेटा, जेलेमे कि रेलेमे। मर्द केतनो खून कऽ के अयतै ने तऽ ओकरा एगो खून हमेशा माफे रहै छै, लेकिन औरतके कदम जब घरके बाहर निकलि जाइ छै ने, एक बेर दाग लागि जाइ छै ने, तऽ ओकरा केओ नहि अपनाबै छै जिन्दगीमे। देखियौ, चरित्रहीन अभियो सब कोइ जानल ज्यादा जाइ छै। टाइम नहि गेलै हन, अहाँ समझ जाउ, हमरा भूलि जाउ, हम प्रणाम हम करै छी। अहाँके गोर लागै छी, हम हमर मरि जेब बात के अहाँके फील के खातिर। बुआ बात बुझियौ हम अहाँ। मरि जेब अहाँके खातिर, अहाँ हमरा छोड़ि नहि सकै छी। अहाँके अहाँ सास दोसरके ओनी गोर कहू। धरे, अहाँ नी गोर धरे छी, हम ककरा ककरा की करियै बताउ? नहि, देखू एक प्यार जे करै छै ने सच्चा एक दूसरेसँ, दुनिया ओकरा बीचमे दबार बीन कऽ आबै छै रोकै लए, लेकिन ओ सबके तऽ गिरबैत की लोग नहि, हम एक सच्चा दूसरे प्यार के- अहाँ से नहि करै छली? सच्चा अहाँ प्यार नहि खातिर करै। हम एक तरह से अपन प्यार के जे है ना ठुकरा देलियै हन, बुझलियै? भूलि रहल छी अहाँ हम। हमरा लेल नहि कऽ रहल छी, हमरा खुशी के लेल नहि कऽ रहल छी। हम अहाँ सबके अपन खुशी लेल इज्जत कऽ रहल छी। बचा अहाँ रहल बात छियै बुझै के ने। कोशिश नहि कऽ रहल छी। हम सब परिवार, अहूँके परिवार के खातिर कऽ रहल छी, हम अपनो परिवार के खातिर कऽ रहल छी, पूरे समाज के खातिर कऽ रहल छी। जे हम सही कऽ रहल बात। छियै बहुत अच्छा कऽ रहल छी। सही बात कहै छी। जब तक इक्स के बोखार चढ़ल रहै छै ने तब तक न समाज नजर आबै छै, न ही परिवार नजर आबै छै, कोइ नजर नहि आबै छै। आ जब इक्स के बुखार उतरि जाइ छै ने तऽ बीचमे अगर कोइ खराब भऽ जाइ छै जे बेटा तू खराब काम करै छी तऽ ओ फेर शिक्षाके ज्ञान लऽ कऽ प्रेमिकाके पास आबै छै जे आब हम बाल ब्रह्मचर्य केना भऽ गेलियौ अहाँके ने समझाबी? आब ई रास्ता आँय? गलत छौ, ई रास्ता सही छौ, चल तू। बात बुझू, ज्यादा अथी नहि होइके है। अहाँ अपना घर रहू, हम अपना घर, अहाँ जाओ। लेकिन हम हमरा साथ ठीक नहि केलियै। हम ठीक ठीक केलियै। नहि केलियै अहाँके हमरा अभी साथ। पता चलैत होत कि हम गलत कऽ रहल छियै, लेकिन इएह अहाँके 6 महीना साल भरिमे पता चलत कि कालू ठीक केलकै, हमहूँ ठीक केलियै, बुझलियै? अखन अहाँके खराब लगैत होत, खराब लगे है, नहि। खराब लगे अहाँ दियौ। हमरा बर्बाद कऽ देलियै। बर्बाद हम नहि अहाँ केलियै हमरा हन। बर्बाद कऽ देलियै। अहाँ बर्बाद भेलियै लेकिन नहि अहाँके हम। हम छोड़ब नहि, 1 2 3 का कहै छै, हम छोड़ब नहि अहाँके। ठीक।